के बुढ़िया अरे ना त सुति के उठ के बुढ़िया बीड़ी ए दिमाग नहीं बीड़ी पी छी तू देखा तो भैया बीड़ी पी हम मैं का पी नहीं पिया मैं का दारू पिया दारू पिया गए पूजा तू तो भोरे भोरे दारू पी ले छा दुनू तेहने छा पूजा ई कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै कैंसर फोक्सो कैंसर करै छै ई बीड़ी बहुत कमाल करै छै ई बीड़ी टीवी के फैक्ट्री खोले छै ओहिमे स्क्रैच लगै छै कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै गैस्ट्रिक पेशेंट निर्माण करै छै ई कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै पूजा ध्यान दे बहुत कमाल करै छै लाठी पीबै सुन ना ई कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै पेटमे गैस्ट्रिक होइ छै तऽ ओहिसँ अल्सर रहै छै ई कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै ई तोरा कमजोर होइ छै तऽ कफ ओछाइने पर रहि जाइ छै ई बीड़ी बहुत कमाल करै छै ई बीड़ी तोरा बहुत कमाल करै छै ई बीड़ी तोरा बीपी लो करै छै कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै सुनली सब कहै छै कमाल करै छै कुछो नहि हेतै क्या मूर्ख के महारानी ई बीड़ी डिप्रेशन में आनै छै डिप्रेशन में लाइव का आदमी का गला फाड़ दै छै पूजा ई कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै एते कमाल कऽ के देतो बुढ़िया बिना वीजा के बिना टिकट के टन दबर ऊपरी चलि जेबै ई कमाल बीड़ी बहुत कमाल करे छै आँखि आँखि के रोशनी सूत पकड़ के खींच दै छै जवाने में आँखि के अनहर बना दै छै ई कमाल बीड़ी बहुत कमाल करे छै दो न पीतो कमाल कऽ देतै ई बीड़ी पूजा बहुत कमाल करे छै टांग हाथ कटाइ मे साथ दै छै ई कमाल बीड़ी बहुत कमाल करै छै ई कमाल बीड़ी एते कमाल करै छै बीड़ी पिए छै राति के खोखी होइ छै यालो चोर पछाड़ी से भागि जाइ छै ई बीड़ी कमाल करी फेर चोर भागि जाइ छौ ने घरसँ खोखी उठै छै हमरा तऽ ई बीड़ी एक्सरे में पूरे छाती के कफ निर्माण करे छै ई बीड़ी कमाल करे छै ई बीड़ी की कमाल कहै छै सब कफ निकालि दै छै गटुन की वाली बुढ़िया ई पीला से टीबी खांसी दम्मा सब प्रकार के रोग से ग्रसित तोर शरीर के रेस देतू बढ़िया से बीमार भ जेबही ई बीड़ी कमाल कमाल करे छै ई बीड़ी जे पिए छै ओकरा मुंह 4 किलोमीटर तलिक भभकै छै ई बीड़ी पीला से आदमी का अल्प आयु में जान जाइ छै घर बार विहीन भए जाइ छै ई बीड़ी बड़ा कमाल करै छै दोसर के तऽ फट फट ज्ञान बाँटि देल हो दुनू मतार बेटा तऽ तेने छा एगो हो बीड़ी पियक कर आ तू छा दारू पियक कर हैं ए, ई बीड़ी के तो बता दिल हो लेकिन तो अपना बारे में कहलक हैं धूम्रपान जानलेवा होइ छै टीबी कैंसर बीमारी सब तऽ से बड़ा बड़ा भी रोग लगै छै बुझलो ने आ एक बेर जे कैंसर पकड़ल को आँय, टन दबर ऊपरी चलि जाइ हमरा गया हाँ तोही टा जीव यऽ हमरा बीड़ी पिए छै कहै छै ऊपर जाय। दारू पिए छै कहै छै ऊपर जाय तोही जेबे टा करबे ऊपर की ऊपर जाइला सब जेतै बुझली लेकिन समय से पहले चलि जेबा नहि पहिने खाइ माय पेबा, जेतै। नहि देख पेबा पहिने माय जेतै तकर बाद हम जेबै आ तकर बाद तू पछाड़ी से आबिह ओहिठिना बढ़िया घर के निर्माण करबै हम या माय ओहिठिना पहिने जेबै अपन दुनिया बसेबै तू ओहिठिना आबि कऽ कमाल करिह तहूँ अपन खेनाइ बंद कर ने एते मोटा के जे कौल भए गेली पहलमान जे बनि गेल छी पहलमान अगे बुढ़िया तऽ हम तऽ मोटायल छियै हेल्दी खाना खा के ना हैं खाना आब कते मोटेतै लोग कहाँ मोटायल छियै गिरबही तऽ तहूँ टून दऽ कऽ चलि जेबै उठैके सम्भव नहि रहत कहीं देह में ताकत राखऽ पड़े बुझली ना कहीं टोला पड़ोसा के एको आदमी दू आदमी लड़ाई करला चलि एलो आ पातर छितर दुबला जे रवि के अबल गुबल हाँ। तो दू तीन फाइट में तो मुंह के बना दे तू के सब ना ई बात ठीके कहो जो पूजा हाँ। अबल दुबल लोग ये ले जा अपना आर के पछाड़ी में रहे पूजा का गाड़ी क्या दे सार डरे से लोग भाग गए मैं पूजा तो कमजोर चाहिए धड़ फाड़े कहीं के सगरी छोड़ी हुए पर खस पड़ले कुत्ता के बच्चा जी का के किया लगते हाँ क्या कर लगते छे द्वारा सा अपना के परिवार में अपना आर के चीज कमजोर एक गोड़ा के मोट करो रहने जरूरी छे हाँ, ठीक है। तय गए से तू केला खा के शुरू कर हाँ भैया आ दूधो 1 लीटर उठना कर दे के माँ क्या दो तू खैया कनी भरियो के खिया दी नहीं हमरा आर के तो वएह दुनू चीज ठीक छे ना गे मैं हाँ ने बकलेल हा धूम्रपान स्वास्थ्य के लागी हानिकारक होइ है बुझल। काल्हि के डेट में जे एहन बीमारी पकड़ तो मरबो तो जल्दी नहीं, लेकिन मरबो एहन मरनाइ जे कहियो वापस नहीं। गई दाई, ओ पीबै नहि तऽ हम जीबै केना? के बुढ़िया, वैसे ना तू मर जो, जीवा केला तू एते बीमारी लऽ के मरबे घिसरी काट के? कते बीमारी हेतै ओहिमे? देखी ना, ठीके कहै छै। सबसे पहिले तऽ दम्मा पकड़तौ तोरा आ तोरा कैंसर पकड़ लेतो। दारू पीबी छा केना केना? चपड़ा चपड़ा सब खराब हो जेतौ। कहै छै ठीके। कोन कोन बीमारी? एकरा जितेंद्र डॉक्टर से संघात छै। दीपेंद्र। आ दीपेंद्र डॉक्टर से। सुनै। डॉक्टर जे छै दवाइ तवाइ के नाम जे कहैत रहे ते जे ई छौड़ी जे छै से सीखना छै। अपना आरके तऽ जी सफा चट मूर्ख औंठा छाप। छौड़ी ठीक कहै जे हले बीड़ी ले फेंक दही, आइए से शुरू बंद कर। फेंक देबै, जाइ छै सेटा के। तू नहि फेंक सकबी ला, हम धऽ लै छी। नहि, हमही पिया के देबै। एला का बुढ़िया। पैसा लगल छै 20 रुपैआ। सएह तऽ माटि तर मे नुका के रखबिहे, चोरा चोरा नहि पिहे खेत मे जाकऽ। जाइ छै ओना घूर मकाइ छै, धए देबै डेह जेतै। ये बुढ़िया के तोर जाने छियो हम, बुझली ना खेल। ओ भैया, ई फेंकतो नहीं है। ई पी- देखी एक बेर तू कनी निगरानी कर। आ नहीं पीते हो, ई पीबे। अगे तू निगरानी करने देख ने गे फेंकलकौ की केना, आ नहि फेंक देगे लोग के की लेते। खराब काम जे लोग करैत रहे छै आ कहै वाला लोग जे कहैत रहे छै तऽ ओकरा नीक बात नीक नहि लगैत रहे छै। तैं दर्शक मान भाव लोके अपने सबसँ विनम्र अनुरोध करब, अपने सब जे गलत धूम्रपान कए रहल छै, दारू पी रहल छै, शराब पी रहल छै, गुटखा खा रहल छियै, कहै छी हमरा आरके नीक तऽ नहिए लगत, लेकिन ई सब हानिकारक जरूर छी। तैं जते जल्दी अपने सब छोड़बै तते जल्दी नीक रहतै आओर कनिए बेसी दिन जरूर जीबै। धन्यवाद। ताहि दुआरे आइए से धूम्रपान दूर करू।